नहिरा सखी आई जे भैया जे भैया ओत मछली फराई खेबै ओत मछली फराई खेबै। भौजैया सबसँ हप गप करबै, भौजैया सबसँ हप गप करबै, सैया से अपन नहीं कहियो हम डरबै। हम नहिरा सखी आई जे भैया जे भैया ओत मछली फराई खेबै, ओत मछली फराई खेबै। गेदाय गेदाय आइ कते मोन लगतै जे हम अपन नैहर जेबै आ गरम गरम मछली फराई। ओ मैथिलिया मैथिलिया ओ मैथिलिया खूब बाप रे बाप कोनो अथी नहि छै। बाबूजी किया तुम के छी? एहि दुआरे हम किचै गेलियै कियाकि हम अपन नैहर जाब। प्रणाम कहिया बाप रे बाप नहि देखलु हम। केहन बात करै छथिन ये? आइ किया ने कहू केहन बात? ओ की है ना कि हम अपन नैहर जा रहल छियै ताहि दुआरे कनि खुशी भऽ गेलै। अहाँ तऽ अपने मने नैहर जावा कतौ तऽ नहि है कोई नहि ने जा कोई बजनाहार। बाबूजी बजनाहार के कोन बात छै, हम अपन नैहर नहि जाउ। बात ई है तऽ हमर भौजी छलै फोन केने कहना मछली बनै छै गरम गरम मछली फ्राई खेबै हम। अहाँ तऽ नहि जाइ छी नैहरा में गरम गरम मछली खाइ ला 4 दिन पर जाइत रहै छी से। तऽ दुआरे नीक नीक बनै तऽ नहि जे खाइ ला तऽ आँय ओते प्यार से हमर भौजी फोन करै तऽ नहि जे केना हुनकर बात काटि दिया। आँय बात करै छथिन कतौ नहि बनै छै नीक नीक है ओते खाली छै। देखथिन बाबूजी बाप के जिराइत में जा तो है तो बाप के जिराइत छै होता तऽ कहलियन हां तऽ खिसियाथुन नहि, खाना पीना बना के धऽ देलियन हां। और की कहै छै जरूरत का बर्तन छलै कनि जूठा पुठा न से हमरा बुते माजल नहि भेलै कियाकि जल्दी में छी हम तो माजि लियथिन। हमरा आबै के सिखबै छी माजि लिह कनि आबै के लाज होइया है। कथी लाज करियै हम? कथी लाज कथी? हम बे बुढ़ारी में जाइए सब काम करे अहाँ जब जब नहीं रात टूर करे। अखन जे हम काम करऽ लगी तऽ हमरा लेट नहीं भऽ जेतै, ओनाहि तो हमरा लहरियासराय से ट्रेन पकड़े के है आ हाया घाट उतरे के है। बात करै छथिन नहीं तऽ बे हाया घाट उतरे के है अब ट्रेन पकड़े के है सब चीज अखन त नहीं त पुराइ जा हाया घाट मुंडा पुल पर हमरा उतरे के है के ना। हम त अहाँ कहबै मुंडा पुल पर उतरे के है अथी करे है अहाँ के बे की ना हम करब। देखथुन जाइत कला में कतौ घर से जब बाहर निकलू तो ओतऽ काँय खिटखिट नहीं बढ़िया लगे ना बिसा जाइ छै रास्ता पेरा बुझलखिन ना, ताहि दुआरे चुपचाप रहथिन। ई हम जाइ छी अपना बेटा के कहै ले सब बात। अच्छा हां कहि दियथिन कि हम नैहर चलि गेलियै। ठीक छै जा हम जा रहल छी भाई के खरिहान में नहीं हम कहि देलु तऽ फेर कथी ले जा जा करै छी हमरा। अच्छा कोई बात नहीं जाथु ना जाथु। ई बुढ़बा के तऽ हरदम नाके पर गुस्सा रहै एकरा तऽ हमर खुशी बर्दाश्त नहीं होई है। जा कन को कुछ हम नैहर जाला तैयार भेली कि सब दिन टांटा लगे है सब दिन दबारा लगे है 2 दिन पर नैहर जाइ छी 4 दिन पर नैहर जाइ छी। अरे नैहर है तऽ नैहर नहीं जाओ तऽ कतऽ हम जाओ आँय कतऽ जाओ? झूठो के टाइम बर्बाद ओते कर देला। अखन एते हम निकल के टेम्पू पकड़ लेने आ कहत ओते टाइम बर्बाद कर देलखिन हां की करू हां। ओनाहि तऽ बजैत रहथिन तऽ खिसियात रहै सब सामान तैयार खाना पीना बनाइ देने छी फटाक से निकल जाइ छी ट्रेन में तऽ खुलि जेतै ओतऽ से लहरियासराय से ट्रेन खुलि जेतै तऽ फेर हम केना कऽ जाइ छी। हे गे दैया गे सुन जेना बुढ़बा जे खिसिया लेगा तऽ नहि तू नहीं रुसिया हमरा से 2 दिन में चलि अबो बुझले ने 2 दिन रहबो एहि बेर बेसी दिन नहीं रहबो ताहि दुआरे माय के दूध पीका रहे नीक जिका घासो खाइए ई नहीं कि माय के तंग करिए बुझले। रह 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 खेलू जा खेलू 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 जाइ छी आबो हम बाय बाय जल्दी चलि अबो। हो एहन सुंदर मिथिला धाम ओ पायब दोसर कोना ठाम एहन सुंदर मिथिला धाम हो पायब दोसर कोना ठाम ओ दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में हो दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। बुझहक हमरा एने आलू पटबै के से आय आलू में पानि देब केना देब हम से सोचैत रहै छी आ हमर कनिया के एको रत्ती चिंता फिकर नहीं छै जे जाइ छी कनि डोल में पानि भरि भरि के आलू पटा दै छी एको रत्ती चिंता नहीं। कोबी में पानि नहीं देब तऽ कोबी नहीं हैत सब ठुठुरि जेतै आ एकोटा फल नहीं देतै। की करू केम्हर केम्हर करू आ एम्हर हमर बाप बाप रे बाप जब तक 8 बजत नहीं तब तक ओ बिछौना छोड़त नहीं छोड़त नहीं आ उ पड़ल रहैया कोनो ओकरा धन फिकर नहीं माल जाल एने से भूखले प्यासले या ओकरा से देखै के या केम्हर केम्हर करू केम्हर केम्हर। एम्हर कोबी के देखै छी तऽ एम्हर माल जाल सबटा छुटि जाइया। हम तऽ तंग तबाह भेल रहै छी। भोरे 4 बजे उठै छी तखन से जे खुर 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 करैत रहै छी से करिते रहि जाइ छी। केम्हर केम्हर करू। देखै छ चोकर ओने तऽ राखले रहि गेलै। माल सब से नहि खाइ एकर, एकरा चोकर नहि छीट के देबै तऽ ई खेतै नहि। ताहि दुआरे चोकर अपन छीटैत रहै छी आ खिबैत रहै छी कि जब तक खेतै नहि तब तक 2 लोटा दूध कतऽ से देतै, कतऽ से देतै। एते कारोबार जे करै छी घरमे से पाइके आमदनी कतऽ से एतै? दूधे बेच बेच के ने पाइके आमदनी आबैया आ से नहि हमर बाबू बुझैत रहैया। बाप के हलुआ हम बुझबै, हमर बेटा बजे तेहन या सब जे घर वाली के ने शासन करैया त जा रहल जे कहबै जे तेने तब पता चलतै। बाबू हां कतऽ पिनकल जा रहल छ? तोरे बाप पिनकै छु, हम घर वाली के किया ने शासन दै छी? घर वाली के शासन? हां। अरे कोने एहन काम कलका से तोरा आगे एते पिनकल छ? त पिनकल ने रहबौ, उमकै छौ से। उमकै छै? हां। मरबै ओइ कहै नहि छै किछु खेने बाल किछु देखने बाल। मौगी भोरे भोरे किछु आँखि देख के उठलै की? से तऽ तोरा हम पूछि रहल छियौ किया उमकै छौ? बाबू की तोहर कहै के मतलब की हा? हमर कहै के मतलब छौ पेन ओढ़ि के एकदम तैयार छौ। पेन ओढ़ि के तैयार छै? हाँ। मरबै ई कतऽ जाय के तैयारी कऽ लेलकै हौ? नहिरा जाय के तैयारी में छौ। नहिरा जाय के? हम पुछलियौ तऽ जो भाई आइ ए मौगी के की भऽ गेलै हन? घड़ी घड़ी नहिरा खाली जाइए कर उठ खड़ा होय नहीं रागे चल जाए। बाप के जिजाइत जे छै से जाइ छै। या त काम काज करैत करैत हमरा रोग ढीला भेल है। आइ आइ उठ खड़ा होय या नहीं राइकल जाइया। त दबही ने शासन करबही ने, तोरा बात में छौ अपने मने होय छौ आ चल जाइ छौ। तोरा मालूमो नहीं छौ किया तैयार भेलै नहीं भेलै। भाई सही बात कहै छक बाबू, हमरा नहीं मालूम छै, नहीं मालूम छै। आइ 4 बजे भोरे उठलहुँ हन, कोबी सबके पटेलहुँ आ ओने माल जाल के सानी पानी लगेलहुँ। केमर केमर करिए हो? नहीं तो हम गलवा अंगना में पूछे ले हमरो से किछु कहै छलै चत्तर मार तब तो हम जाय। बुझा बुझा ई की बात भेल से तोरा कहलका? हां। अखन ते रुखा बाबू, अखन ते हम ओकरा आई घर पर जाके शासन नहीं केलिए तकर बाद हमरा बढ़िया जते ओकरा शासन दऽ दही से उड़ै छौ से। आ एहन डोज ओकरा देबै, एहन डोज देबै कि उ आइ के बाद नैरा जाय के नाम नहीं लेते। बुझला कि नहीं? तू जा कनी बथानी पर धान तान के झरा लिह। बुझला? सीधा हम त जाइते छौ बथानी पर, हम धान के झरवा लेबो। ठीक छै बाबू जा। बाप रे बाप, एहन मौगी ने देखलू हन। अहाँ गेलू ये चौरापट्टी वाली, चौरापट्टी वाली मरबै अंगना में तो कोई छेबे नहीं छै। बुझा घर में छियै? बुझा के एते चिचिया रहल छै, घर में रहते तऽ निकलते ना। ई कहाँ चलि गेलै? कहाँ गेलू ये? ये आंगन में छी? बुझा इहो आंगन में नहीं। चौरापट्टी वाले, ये चौरापट्टी वाले देखहक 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 ओनाहिते देखची छोड़ि के कतऽ निकलि गेलै। ई रोजका देखची आब हम मरि जाब। ई कल जाइए एने एने मौगी के कहै कन खेलाइ मौगी। रे चुनाला। हाँ बाबू मिलला? कहाँ मिललै, कहाँ मिललै? तू सहिए कहल ह। अब तक ना हमरा अंगना आबै से पहिले उ मौगी निकलि गेलै नैहरा। निकलि गेलै नैहरा? हाँ तऽ गेलै नहि। बाप रे, हम अंगना में ताकि रहल छी ओहि अंगना से ओहि अंगना, आ कतौ नहि मिललै मौगी। आ हम कहै छलियौ तोरा विश्वासे नहि होइ छलौ। हाँ की कहै छ? तऽ आब हम की करियै, की करियै? बेकहल भऽ गेलै मौगी, बेकहल बेकहल भेलौ। आ ठेंगा ले इएह सब पाकी पाकी दै के घीच के लेने है। आई ठेंगा लऽ के? हाँ। मतलब तोहर कहै के मतलब की हकन ई ठेंगा लऽ के जाइए हम अपना सासुर तब की, आ ओकरा ओतऽ से पाती पाती दाइते हम ने। हाँ इज्जत नहि करै के छै। लेकिन बाबू ई लुंगिए पहिरने जाइए तऽ पेंट पेंट पहिर लिअ, पेंट शर्ट। पेंट शर्ट? हाँ ठीक छै। हम अखन ते पेंट शर्ट पहिर के अखन ते ई डंटा लऽ के जाइ छियै आ मौगी के नैरा में जबै आइ पाती पाती दागि देबै। अकर नैरा के लोग सब बहसा देलकै, आइ देखा दै छियै हम अकर नैरा जाके।